बाबू ने हमर सोना बुआ है। तेरी छौरी बकरी के खर नहीं खा खा ले, जेतै, खा ले। दुलारू करतै और दुलारू भऽ जेतै बकरी। बड़ दुलारू भऽ गेल, देखे नहीं छी, जत्ता जेबो तत्ता जेतो। देखिए एक दिन चढ़ न कनी खा ले न कुछो कुछो, देखी त हे ले खो खो। हाँ, हमर खा ले, बकरी खा ले। हमर बकरी अच्छी नहीं खाए गे, पेटो तेट झड़ा लै छै। बाबू खा ले न, कथी बोलो तोरा, तू तो हमर एने आ। भाई जी का छी ना, खा ले। हाँ, एने आ, एने आ। ले खो ले खा ले। हां बड़ नीक छै। आइ हम तोरा डॉक्टर बजा के चेक करा देबो। किया नहि कथी भए गेलो बकरी के जे डॉक्टर लग के चेक करेबी के? देखे नहीं छी केना केना करे है। केना केना करै छौ? आ हाँ रो, तू हमरा एगो बात कह त। कथी? तू दिने दिने केना मोटाल जाइ छी? गे दू दू गो बकरी के भाई लगै छै हमर। कथी लगै छौ? दूध लगे है डेली के डेली, बकरी के दूध खेबै तऽ नहि मोटेबै गा? ओ बा, बकरी के दूध खा के मोटाइ अरे छी? तोरा जकाँ छियै रखने थी। हमरा तऽ खसियो नीक लगै, तो इधर खसियो रखने छियै। हुर हुर। ले, खा। हुर हुर हुर। ए, एने होने, एने। तोर बकरी कोनी लऽ जो ना। गछरी के बकरी धक्का मार दो ने, गिर पड़बा चित्ते। एने एने हुर हुर। हाँ, गाछ एगो बन- काम कर न, चल न डॉक्टर लग बकरी के रह जाइ छी, बड हमर बकरी के मन खराब भेल। देखै छी तोरा बकरी के पेट तेट झरे हो, चल। अगर टेलीफोन नंबर है हमारा, फोन कर दियो। हाँ, फोन कर ना, बला नहीं है चौरिये में। अगर कौन डॉक्टर ला फोन कर, रजलाल वाला कर दियो। हाँ, बड़ नीक डॉक्टर है वो बकरी। हेलो। हेलो। ए रजलाल बा मोचिया छ। अरे क्या बात है, कहाँ से तू बोलता रहता है रे? हम बकरी ल से बदै छी। बकरी लग से? हाँ। अरे बेहुदबार बकरी से हम बात करते हैं क्या आदमी से? कहै छी रुक न गे। जल्दी अब कहीं ना। हमरा बकरी के गैस बन गेल छै यो। अरे गैस बन गया है तो मोदी जी फ्री में दे रहा है गैस, ले लो। गे ई डॉक्टर बा पागल छै गे, हम कहै छी मोदी से गैस ल लियो। झाल ना बजर खसा के ए, डॉक्टर बा। अरे बकरी के गैस वाले। क्या बात है, ठीक से बोलो। बकरी के पेट में गैस बन गेल छै, ओ खाना 3 दिन से धारा नहीं फिरल के हमर बकरी। अच्छा अच्छा अच्छा, बकरी का तबियत खराब है कि आदमी का? बकरी के डॉक्टर गलफुलियो भऽ गेल है बकरी के। खसी के गलफुली। अच्छा ठीक है, हमको आना पड़ेगा रे। हाँ हाँ। अच्छा ठीक है, हम पैक ले आ जाते हैं गाड़ी, हाँ, हम फेंक धार के दीजिए। बगल में भूता चोरी में आओ जल्दी। हाँ जल्दी। अच्छा अच्छा अच्छा। अबे हो गए। हाँ हाँ। दादी बाबा नूनू करी बकरी। कौन था भाई, कौन बोला है? डॉक्टर साहब बैठिए बैठिए। चाबूस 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 चाबूस। अरे बेहुदबा, तू हमको मजाक उड़ा रहा है? अरे बेहुदबा बजर खसा डॉक्टर, ये हमर बकरी आगे ठीक करना। क्या हुआ बकरी? ओकरा पेट झरे है, ओकरा गलफुली भ गेल है, फूल गेल है। 3 दिन से झाड़ा नहीं फिरल के गड्डी, पेट हुर हुर मारे। हटो हटो हटो। ए ये तो डिलीवरी पीरियड में है। ये खांसी है। ओए बोकरा छिए, बोकरा नहीं, डिलीवरी हाँ, पीरियड में वैसे ही छै। बच्चा चल रहा है इधर देखो ये तो। खांसी है, डिलीवरी में नहीं है, वो है डिलीवरी में। खांसी है यो। खांसी? अरे थोड़ा उधर घुराओ तो हम देखें। ए, खांसी। तोरो देखा दे छु या, तोरो पेट झरे छलो या या या। अरे ये क्या है, घाव बन गया इसको। हाँ घाव बन गया इसमें, घाव तो आगे मुंह में है, घाव नहीं गलफुली छे हुआ है। हो। हमरा ओहो बकरी के देखा। हे ये नहीं आना, पकड़ ना के बकरी के, अपना बकरी के। तोर बकरी घींच ले जमे। अरे नारी किधर है बकरी का नारी? नारी हाथ टांग हाथ पकड़ बताओ ना नारी नहीं, देखो। नहीं, नहीं, पशु है ना। पशु हार है, पशु है। हाँ इसको पेट खराब है। पेट हाँ। खराब है। पेट खराब है बकरी को। किसका बकरी है? इसका हमर बकरी है, ओकर छागर है। तो वो दवा जो जितना चलाते हैं हम, हाँ। लिख देते हैं, वो दवा तुम खाओ, बकरी को ठीक हो जाएगा। अरे पैसे के पागल जगह है। पागल तागल डॉक्टर तो नहीं है? नहीं नहीं पागल नहीं, हम अच्छा डॉक्टर हैं। अरे मरे हुए को जिंदा कर देते हैं और जिंदा आदमी को मार देते हैं। रोबो ये जगह अपना जिंदा जी मार तो नहीं देतो का? हाँ तो। हे हमरा बकरी के दवाई लिखो, हमर इलाज नहीं करो। हाँ, ठीक है ठीक है, तुमको जिस बात से ला ला खुशी पकड़ मिले पकड़ पकड़, वही काम हम करेंगे। हुर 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 आरो। बकरी वाली बचा देती है कि नहीं? बकरी वाला है, बकरी वाली नहीं है। बकरी वाली। मेरा तो खांसी है, खांसी। ओकरा तो हाँ ठीक है ठीक है, ये खांसी है। हाँ। हाँ। हम तो कह रहे थे डिलीवरी पीरियड में है शायद। गैस बन गेल छै तें पेट फूलल छै। पेट फूला हुआ है, यही हाँ। बात है। दवा लिख दे आ सुई भी देना पड़ेगा हमको। हाँ तो मेरा बकरी को गल फूली हुआ है। अरे आयुर्वेदिक दवा हम ज्यादा करते हैं। बड़ी मार मारेगा हम, लबर लबर के हम डॉक्टर है, एमबीबीएस डॉक्टर। एम बैम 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 ककरा कहै छै एम बैम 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 डॉक्टर हो। ये नहीं समझने वाला, बिल्कुल खराब आदमी है। देखी केना हंसै छै। देखो कितना ये दवा है। आपका आयुर्वेदिक दवाई है क्या? सब आयुर्वेदिक दवा है। देखो ये सब जो है 17,000 का एक ये शीशी है। कारी खुट खुट छै डॉक्टर जे के दवाई। हाँ तो कारी ये बकरी को काला जर हो जाने पर इस दवा दिया पर दहन धान और बकरी के देना काला पड़ता जर है। ये देखो और बकरी के कथी करबे? ये मेडिसिन वाला ये अच्छा दवा है, इसको पट्टी बना करीबे दवाई निकाले छै बगलवा। बुढ़वा अपने तक कारी इसको ज्यादा बुखार होगा तो ये है ना, ये चुत्तर है, चुत्तर बकरियां की पोनाट कहै छै। हाँ, वही उसी पर पुट्ठा। साट देना तो पूरा बिल्कुल ठीक हो जाएगा। लावा ने, लावा ने, जल्दी छाटि दै छियै। हैं? फेविकॉल लऽ कऽ कि थूक लगा कऽ? अरे उसमें है, गोंद लगा हुआ रहता है। जल्दी दीजिए ना। हाँ तो दे देता है, रुको। हे भागा भागा घुस गेलो। ए किधर घुसा दिया रे? चलो। हे एने आ ना, दवाई खा ले तब दिया पतो। हाँ हमर बकरी खाई नहीं सके, जल्दी गल फुली भ गेले। चलो चलो, हम पूरा क्लियर कर देंगे। ये एम्पुल में से दवा खींच रहे हैं। टेम्पुल में से टेम्पुल जल्दी निकाला। से तो बकरी सब मरल जाइ छै बथे। कहीं को बात नहीं बुझे। पकड़ो पकड़ो उसको, पकड़ो पकड़ो कस के। कोन बकरी के? ककर कोन बकरी के है कि अरे भोगला ये के? पेट खराब किसको है? है एकरा। पकड़ो एकरा। आ, पकड़ो, आ, पकड़ो, अरे रुको। हाँ, हाँ, ठीक से हाँ, भऽ गेलै? हाँ इसको ठीक हो गया। भऽ गेलै। आ एकरा के देखऽ कनी, एकर बड व्याकुल छै बकरी, बड तंग छै बकरी। एहि दिनसँ पेट तेट फूलि अरे गेलै। बुखार तो नहीं है इसको? देखो तो बुखार है तो जांचो। गे बकरियों के मुंह में हुला देलकै गे कथी कहाँ। अरे साला बुखार तो बढ़ते जा रहा है, जिएगा कि मरेगा? बहुत है, चलो इसको हम फिटफाट कर देते हैं। करो, दो, करो। दो सुई लगा देते हैं। अच्छा बकरी वालों को सुइया पड़ेगा तो ठीक हो जाएगा। बकरी वाला ले ओ बकरी वाली। है? बकरी वाला। ए, एक जो सुइया ले लो, ठीक हो जाएगा इसको। ये क्या पिछवाड़े में लूं या यहाँ पे लूं? जहाँ पर उसको पड़ेगा वहाँ पर पड़ेगा तुमको भी। मुझे नहीं, इसको दी रहे तो दीजिए, नहीं तो जाइए। झाड़ा फिरे वाला दवाई दऽ दो ना, गैस बन गेल है। हाँ? झाड़ा फिरे वाला कितना दवा। दिन से झाड़ा नहीं फिर रहा है? 3 दिन मुझे से। हमरा याद नहीं है। वो झाड़ा फिरता है कैसा मोटा कि वो लेरी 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 जैसे। हगबे नहीं केलकै 3 दिन से, तऽ देखबै कथी हो बुढ़ा हुआ। 3 रोज से नहीं आ रहा है? नहीं। तुमको लेट्रिन साफ होता है ना? हमरा तऽ बाँच के तऽ फिरे छी तऽ तक दहा के जाए तो। तुमको भी पेट खराब हो हे हमरा नहीं खराब है, बैठ के पकड़ तो नीक दवाई दिह जे झाड़ा एकदम फिरा बढ़िया देबै। अच्छा वाला देते हैं। साँझ तक झाड़ा फिरा जाए बकरी के। अरे तुमको ना जाएगा डॉक्टर दिखाई देता, बहुत मार मारेंगे, 6 महीना पैसा बंद हो जाएगा। सबटा झोरा छीन के फेंक देबो हमर। हाँ, जल्दी बकरी के करिए ना। ठीक से ठीक देतो। हो जाएगा, हम यही हम पुल में से खींच के देते हैं। आ, पकड़ो ना रे, पकड़ो कस के, कस के पकड़ो, पकड़ो कस के। हाँ। आरो बोय आप तो तकबो करे हो बकरी गाय। ये घाव भी है, वो भी ठीक हो जाएगा। घाव बहुत बड़ा बुझा रहा है इसको बिल्कुल। आप पैसा दो, पैसा दो। हम बाद में पैसा लगावे लोग, गाम पर ला लिह। डॉक्टर फ्री में आता है बाद में, और पेट्रोल हमको जड़ गया 1 लीटर। पैदले आयल ह, पैदल में बेसी पेट्रोल जरे छ। अरे नहीं, पेट्रोल उसमें भी लगता है ना। हाँ तो गाम पर ल ले चला ना। दो पैसा दो। चौरी में थोड़ी ना पैसा। ए बहनी कर के छोरी लबर लबर नहीं बाजर कर। ए बुढ़वा मुंह संभाल के बात, छोरी दोसर के के हमरा डॉक्टर नहीं। दिखाई दे छौ कि नहीं? बहुत मार मारेंगे, 6 महीना पैसा बंद कर देंगे। पहले पैसा दवा को दो, हमको नहीं देना थी। हे हे गाम पर ल लिह। गाम पर ल लिह। फीस तुम रखो, फीस मुझे नहीं दो, लेकिन तब तक ये पैसा दे दो। गाम पर ल लिह गाम। चलो चलो, ठीक है, हमको भी लेट हो रहा है। ठीक है, तुम आ जाना, मुझे पैसा दे करके जाना। मैं क्यों आऊँ तुम्हारे पास? ये आ जाएगा ये तुम्हारे आएगा, पास। ये। हाँ। क्लिनिक पे आबा, क्लिनिक पर जा। हाँ कल क्लिनिक पर बोल, क्लिनिक पर। क्लिनिक भैया, क्लिनिक पे आबा, जाना। थथुन फोड़ देंगे बोलने का। अरे जिबिया लड़खड़ा रही है। हाँ जाना जाना, चले तो क्लिनिक पर। ठीक है, ठीक बुढ़वा है। नजर नीचा करके जो। ए, अरे इसको इसको संभालो, इसको संभालो। अरे तू अपन आँख के ठोके हमार। कथी ला आँख चश्मा पहन लेने छ। अरे आँख में कीड़ा घुस गया, कभी आँख दब देता हूँ, ये समझ रही है दूसरी जा बात। ना उम्हरे निकालियो, आइयो नहीं कोई निकाले वाला, जा। हे गे। हाँ। तोर बकरी टनटनाल बुझाइ छौ। छोड़ दे, अब चल अपना घर। चल, गजो। चल दे। हाँ चल। चल अपना, चल गाम पर।